अपने ई टिक्की जे राखने छियै तऽ ई कैला रखने छियै आओर एकर कोन स्टाइल छियै ई अपने से कनि हमरा सबके सुना दिअ। जी, अमेरिकामे तऽ अहूसँ बड़का बड़का रखै छलै। जी जी। तऽ साथी सब नमस्कार। आइ हम अपने सबके एकटा एहन महान व्यक्तिसँ मिलाबऽ जा रहल छी कि अपने सब एकरा देखबै आओर सुनबै तऽ एकरा बारेमे सोचिते रहि जेबै अपने सब। तऽ जी, सबसँ पहिले अपनेके ई कार्यक्रममे स्वागत अछि। जी, धन्यवाद। जी, सुनै छियै कि अपने कहानी बहुत पढ़ि लिखके एते तक भेलियै गऽ आ सुनै छियै कि कहानी अपने बहुत बढ़िआँ पढ़ल लिखल छियै आओर अपनेके पढ़ल लिखऽके लागिमे कते कष्ट भेलै आओर अपने कतऽ कतऽ जाके पढ़लियै से सब कनि हमरा सबके जानकारी देबै। जी, पढ़ऽमे तऽ बहुते कष्ट भेलै कि हम गाँवमे 5 क्लास तक पढ़लियै। जी जी। तब जापान भेज देलकै हमर पापा सब। जी जी। तऽ जापानमे हम बहुते बढ़िआँ पढ़ली। जी जी। पढ़ि लिख कऽ फेनो हम ओतऽसँ घरे एलियै अपने? हँ, घरे अयली। घरे आके तब जाके फेनो हमर पापा सब अमेरिका भेज देलकै पढ़ैके लेल। जी जी। तऽ ओहि लए मतलब हम बढ़िआँ पढ़ली, पढ़ाइ लिखाइ तऽ बढ़िआँ भेलै। हँ हँ, अपनेके यानि कि ओतऽ पढ़ाइ लिखाइ पूरा भऽ गेलै? हँ जी, तऽ ओहि लए से हम अपना घरे चलि अयली। ये अभी अपने घरे छियै एहिठाम, तऽ अपने अभी कथी करै लए चाहै छियै आओर अपने कथी बनै लए चाहै छी? ओते तऽ पढ़ि लिख लेलियै अपने, आओर अपने एहिठामसँ अगाड़ी कथी सोचमे छियै अपने? जी, हम तऽ हमरा तऽ बचपनेसँ छलै नेताके ख्वाहिश छलै। जी जी, यानि कि अपने अभी नेता बनै लए चाहै छियै? हँ जी, नेता बनऽ चाहै छी हम। जी, तऽ अपनेके अगर नेता बना देहल जाय तऽ अपने ई देशके लागि आओर अपने ई जनताके लागि अपने कथी सब करै लए चाहै छियै अपने, से कनि हमरा सबके जानकारी देबै। अगर ई जनता हमरा नेता बना देलकै, जी जी, तऽ जे नेता किछु नहि कयने हइ ओ हम कऽ के देखा देबै। जी, अपने कोन एहन महान काम कऽ कऽ देखेबै, सेहो कनि हमरे सबके सुना दियौ। जी, सबसँ पहिने तऽ हम एगो गार्डन बड़का बनेबै। जी जी। ओहिमे एगो बोर्ड बड़का लिखबै ओहिमे। जी जी, बोर्ड लिखबेबै अपने, ओहिमे बोर्डमे कथी लिखेबै? जी, ओहिमे लिखेबै कि सिगरेट गाँजा भांग ई सब फ्री है कि एहिमे फ्री, यानि कि बैठके गाँजा भांग पी सकैए, घुमि सकैए, आर ओहिके सिवा? आओर अपना गर्लफ्रेंडके लऽ कऽ घुमि सकी ओहिमे। ए जी जी, यानि कि एहि पार्क बनेबै अपने, एहि पार्कमे सब आबिके घुमि सकैए, गाँजा भांग दारू पी सकैए आओर अपना अपना गर्लफ्रेंडके लऽ कऽ मजासँ घुमि सकैए, इएह ने अपनेके विचार है? जी, तऽ चलू बहुत बहुत नीक अपनेके भाइ, बहुत धन्यवाद है अपनेके। ई एकटा सवाल अपनेसँ आओर पूछै छी, अपने ई टिक्की जे राखने छियै तऽ ई कैला रखने छियै आओर एकर कोन स्टाइल छियै ई अपने से कनि हमरा सबके सुना दिअ। जी, अमेरिकामे तऽ अहूसँ बड़का बड़का रखै छलै। जी जी। तऽ अभी गाँव घरमे मतलब ओना नहि चलै। नहि चलै है। हँ, ताहि दुआरे हम कनिका छोट करबा लेने छी। ये नहि तऽ एहिसँ पहिले ओहोसँ नमहर छलै अपनेके? ओहोसँ नमहर छलै, ओते टाके छलै, रखने छलै। ये जी, चली अपने हमरा सब जरे ई दू बात केली ताहिके लागिमे अपनेके बहुत बहुत धन्यवाद अछि। जी, thank U. तऽ जी साथी सब, अपने सब ई देखनाइ नहि भूलब, हम फेर एहने एहने महान व्यक्ति सबके लऽ कऽ आबिते रहब आओर अपने सब देखते रहब आओर दिलसँ प्यार आशीर्वाद हमरा आरके दैके कोशिश करब। धन्यवाद अपने सबके।